चरणों में हरदम रहूंगा, इनकी चरणों में हरदम रहूंगा। जय हो पत्नी देवता तेरी जय हो, जय हो पत्नी देवता तेरी जय हो। देवता पितर तुम्हें ही मानूंगा, देवता पितर तुम्हें ही मानूंगा, तेरी चरणों में हरदम रहूंगा, तेरे चरणों में हरदम रहूंगा। जय हो पत्नी देवता तेरी जय हो, जय हो पत्नी देवता तेरी जय हो। हो तेरी सेवा मैं हरदम करूंगा, हो तेरी सेवा मैं हरदम करूंगा, तेरे चरणों में हरदम रहूंगा, तेरे चरणों में हरदम रहूंगा। जय हो पत्नी देवता तेरी जय हो, जय हो पत्नी देवता तेरे ही जय हो। सतनाम श्याबो, सतनाम श्याबो, हमरा बहू के उम्र आरो बढ़ा दियौ ताकि हम दुनू प्राणी दनदनाइत रही आ हरा भरा हमर जे संसार रहे, अहिना धिया पुता पर धिया पुता होइत रहे आ हम दुनू प्राणी हंसैत रही, खेलैत रही, हा रे ही रे करैत रही। आइ बुझलहुँ अपना कि नहि? आइ अपना सबके शादी के 5 साल भऽ गेलै। शादी के सालगिरह है। हम क्या तोरा दुआरे शादी के सालगिरह मना रहलियै हन कि अपना आ दुनू आदमी के जोड़ी बुझलियै एते मजबूत भऽ जाय कहियो टूटि नहि सकै। तऽ इएह दुआरे ने चौक पर जे हॉर्न टंगबा देलियै हन आ ओहिमे हिरिम खिरिम हिरिम खिरिम कऽ रहल हन चामुंडा नमहो, बुझलियै? हाँ। ताकि अपना सबके शादी के सालगिरह जे है ओहिमे कोनो दोसर गिरह नहि घुसि सकै, बुझलियै? कोई गिरह नहीं घुसतै। हाँ। सुनू, आइ के दिन अहाँ हमरा वचन दिअ कि अहाँ के कोई बात से हमरा तकलीफ नहीं होतै और हम जे जे फरमाइशी कहब, जे जे कहब, सबटा अहाँ पूरा करबै। हमर एकोटा अहाँ बात नहीं काटबै। अहाँ के माथा पर हाथ दऽ कऽ हम शपथ खाइ छी, बुझलहुँ कि नहि? आरती के कसम खा कऽ कहै छी, बुझली कि नहि, कि अहाँ के जे है सेवा में कोनो कमी नहि रखबै, बुझलियै? जहिना करैत एली हम सेवा तहिना करब। तऽ चलू, जहिना अपना सबके हंसी खुशी से 5 साल बीतलैया, तहिना आगे साल भी बीततै। विश्वास राखू कि अहाँके हम कोनो दिक्कत नहि देब, बुझली कि नहि? हमरा पर तऽ अभी तक विश्वास छला अहाँके और अहाँ पर हमरा विश्वास यऽ, लेकिन आगे पता नहीं अहाँ की करबै। तें दुआरे ने कहै छी कि जाय बहु जाय बहु जाय बहु देवा, माय बाप के झाड़ू मारबै, माय बाप के झाड़ू मारबै, अहाँ के करबै सेवा, जय बहु देवा। खूब बहू के आरती उतार ले, खूब पूजा कर ले आ माय बाप के झाड़ू मारिए। जे हो तोर बहुए भगवती ना हो। लगै छै कोन देवता पितर उखाड़ ले अंगना माय में से बाप पूजा कुछो करै। ना आ बहु सब आय नहीं। बहु के हम जे पूजा पर के 10 के मरम होय हा कि जलन होय हा? हमरा की मरम हेतै? ते कनिया अइलो बियाह के चोठारी नहि भेलै आ की कन फुसकी भेलौ आ हमरा सबके घिन कऽ देले। आँय? देखलियै? एको अथी लाज एकोटा शरम भेल? काम काज अहाँके माँ नहि करे तऽ हम नौकर बनि गेल रहियै, नौकरानी रहियै जे सब कुछ कऽ के वएह तऽ कहियौ ने कि हमर बहु नौकरानी है। आँय? ई बड़ा घर की बेटी के नखरे बड़ी। बुढ़वा? ई नखरा नहि करतै? ई तऽ बेचारी कहतै तऽ हम चाय बना देबै, घर में चूल्हा नीप देबै, अरे! बर्तन माजि देबै। मौगी के गुलाम। मौगी यहाँ बढ़त रही है। ए, आँय? लोक माय बाप के सेवा करै छै आ तू जे बहू के सेवा करै छी तऽ लोक समाज नीक कहतौ? आँय, सब तऽ तीन लोया थूके देतौ रे। ई की देखलियै? कर्म करै छी? देखलियै अहाँ अपना माय बाप के हमरा लोग से कोन लेना देना है? आँय? एते जरन डाहियतै। ई सब नहि चाहै छै कि हमर बेटा पुतहु खुश रहे आ ई नहि चाहै छै कि हमर बेटा हमरा पुतहु के माने। चुप रहू। आहा, हम आँय? खुश नहि रहियै। ई जे अहाँ के सेवा करे तें तऽ तू माय बाप के अलग कऽ देलही आ तब कहली जे बहू लऽ कऽ रहबै आ तब बहू के हम टांग जतबै। गे मौगिया, हमरा केकरो से कहिया हम मतलब एकरा नहीं सबके है। मना के लिए से बहू में हाँ? हाँ। एते प्रेम मोहब्बत होइ छलै दुनू पति पत्नी में कहियो अपना दुनू गोटा मना केली नहि और खुश होइ छलै आत्मा जुड़ाइ छलै हमरा नीक लगै छल जे बेटा पुतहु दुनू हंसी खुशी से रहै है खेलै है खेलाइ है ए तू तऽ जरै छ जखने दुनू प्राणी के प्रेम आगा बढ़ै है कि चाहे चाहे बीच में टांग घुसिया के प्रेम के भंग कऽ दी हाँ खुश रहथिन ना बाबूजी तऽ हमरा सबके आशीर्वाद दीता सालगिरह के दिन में आँय एना नहि काई काई करे तऽ झगड़ा करे आशीर्वाद केना दू हमरा तऽ भीन केने छी केना आशीर्वाद दू हैं आ साल गिरा कर देते ना ए? से जे है बहू के आरती उतारते लेकिन कनिया पूजा करबै। अहाँके तऽ सोचबाक चाही जे ई जे सएह से अहाँ सेवा करबै छियै आरती उतरबाबै छियै ई तऽ अहाँके पाप महाघोर पाप करि रहल छियै अरे हमरो बहू है हमहू कोनो नार मसमात नहीं छियै हाँ हमरो बहू है हमहू एकर से छियै देखी तऽ सुति कहाँ उठि हम कऽ, आरती उतारै आँय? छियै हमरा सुति प्रणाम उठि कऽ करै है हम प्रणाम करै छियौ तोरा बाप के बाबूजी हिनका सबके जमाना में शादी के सालगिरह लोग नहीं मनबै छलैया आब मनबै छै आ कहै छै साँय आ बहू साँय बहू बनै छै जे ओकरा दुख सुख में ऊ काम देतै आ ओकरा दुख सुख में ऊ काम देतै देखा आँय? खटखट के तुझे नहीं देतै कर काम हमरा सबके बुझला कि नहीं बुझला ससुराल में हमर मिल-मिला शादी के के साल गिरह है आ तू सब में दूसरा गिरह नहीं ढुकाई दोसर गिरह हाँ। नहीं हम ढुकै छियै कनिया अहाँ कहै छियै जे हमरा में ऊ काम नहीं देतै ओकरा में ई तऽ पति पत्नी के साथी जिंदगी भर के जीवन छियै लेकिन सबके सब काम छै लेकिन ई काम अहाँ की करा रहल छियै हमरा बेटा से नीक करै छियै अहाँ? ये हमरा बहु सन के लोक जे है दुनिया में भेटे वाला नहीं है ये हम छी सुनर आ हमर बहु है सुनरी हे भगवान। अरे हम छी सुनर आ हमर बहु है सुनरी आ मैं बाबू है बनरा बनरी आ मैं बाबू है बनरा बनरी देख लही मतिया ई बुढ़ारी में तोहर बेटा पुतहु हमरा बनरा बनरी कहै हौ यौ अहाँ समझाइयौ या हम की करियै अहाँके बेटा लेकिन एकेटा बेटा पुतोह या लोहम जे एतेक अखन मारम आ पीटम आ गारि गरीबो देबै से पाललिए पोसलिए तऽ लोक की कहतै? पढ़ेलिए लिखेलिए जवान के लिए शादी बियाह के लिए ओहि दिन में हम बनरे बनी ने रहिए आई मौगी चले ले तऽ हम दुनू प्राणी बनरा बनरी भऽ गेलिए बहिन बहिन गे मेहमान मामा गोर लगै छियै अच्छा नीक रह नीक रह भैया हो किया कने छै ई की बात छौ गे देखलियै भैया आइ हम केने गो आइ शादी के सालगिरह के माता मनैलियै घर में पोसि पालि कऽ हम केलियै जे बुढ़ापा में हमरा दुनू प्राणी के सहारा होतै आ से हमरा या भीन कऽ देलकै आ देखै छौ या हवन करै छै जग केलकै हन आ बहू के सेवा करै छै पूजा करै छै हो भैया लग में या ना के उधर की नहीं, करै छ कान। तू साला साहेब हाँ आब अहें बतबियौ आँय हम दुनू प्राणी बूढ़ भेली वृक्ष लोक लगबै है कि जब बूढ़ पुरान होते तो ता फल देतै छाया में आराम करतै आ से देखियौ केहन किरदानी करै है ताहि दुआरे हम अहाँके फोन केली हन तें दुआरे धरफड़े लेलहुँ है अच्छा मामा ई बात कथी हमरा ई आ लेकिन कह दिले त कोन बड़का जुलुम कलियै भैया, घर से हमरा निकाल के नहीं दिलियै दुनू के ये हर तऽ कनिया। हमरे जगह में ना हमरे घर में ना मन करे तो रहै है कि झोर वाला तरकारी खैती आ से घर में दुनू प्राणी बैगन के चटनी भिंडी के पका के चटनी खाइ छी मन तऽ हमर कौलत में रहै है जी जे नीक नीक चीज खैती आ से ई देखी अरे भाई ना एमहर सुन से हमरा तोरा जब बियाह नहीं होइ छलौ हम कते कोशिश से तोरा बियाह करबेलियौ आ बियाह केला करबेला के बाद आ एगो कह तऽ माय बाप के तू किया नहीं मानै छी रे हाँ भैया पहिले ठीक रही धोछी जहिया से एहन बजर देखै छियै खसली मामा। हे भाई। तहिया से एते आइ ये तो गाय साल गलौज नहीं नहि कहबै कि कर। हमर सालगिरह है ताहि दुआरे सिखा पढ़ा के तब धो धोछी देलकै बात दुनू के किया बढ़िया भेलौ से बाज ने बढ़िया से हम धो केकरो देतियै ने चिन्है छियै ना माय के चिन्है छियै ना बाप के चिन्है छियै आ ना मामा के चिन्है छियै बुझलियै कि नहि बुझलियै आ ना अरे। गाँव के समाज के चिन्है अब छियै सुनो भैया जे छियै से हमर बहू है आ हम एकर सैं छियै की देखै छो आँय? रे तोरा लाज शरम नहीं छौ हैं जे नीक नहि हेतौ गे हमर बेटा के अपना लड़की के धोछिया आइ तऽ सालगिरह है की करियै तऽ हमरा बर्दाश्त बज्जर नहि होतै। खसतौ तोरा। कहियै हम जरा हमरा बेटा बिना तरसाबै चुप छै रहू तेना ना। बज्जर की जे खसतौ गाड़ी दै छै ये बहिन छै कथी लगा पारे छी पुतोह हाँ, देखै छी ना। हमरा बेटा के छीन लेलक ई मौगी एकरा नीक नहि हेतै मामा रहिए हाँ हर खट खट दुआरे हम जकरा अलग कऽ देलियै ताकि हमरा बहू के ना छाँव में जेतै आ ना कोनो झगड़ा होतै ना कोनो टंटा होतै अरे तू बुझल मूर्ख छै आ भैया हम नोट पढ़ा के मौगिया धोछिनिया खिया देलकै हमरा बेटा के अपना लेलकै हन जे जते तू हमरा बेटा बिना तरपन तोरा तोरा ले के देखै छियै मामा के बदमाश तोरा है से। हो जाए जे छै से नहीं करतौ ए सुनू सुन ना जीजाजी की कहै छियै समझलियै हँ हाँ खाना पीना कथी खिएबही बैगन के चटनी आ भिंडी के चटनी कही जे छोरा सब में जाके खा लेते नीक नीक चीज होते बनल चल बैगन अपना के सब चटनी रहे तऽ खा गेलियै हाँ? आब कहाँ छै छुच्छे रोटी छै आ कहि दही भैया के जे उधरे खा लेते अपना सब चल इधर हाँ भैया सुन एम्हर तोरा एको रत्ती अकील छौ की कहै छी? एगो बेटा छौ हैं एगो पुतोहु छौ हाँ हैं आ तू रोज जे लड़ाइ करै छै आ कोनो नीक काज करै छहिन बुझलै कि नहि घट्टी कुघट्टी सबके घरमे होइ छै तऽ बुझलै की कि कहै नहि छौ सुन ने हाँ मिल कर रह आ सुन आ कनि एक गिलास पानि आ किछो जलखै चला है घर में खाना पीना कुछो नहीं ला। कुछो नहीं छै यौ केनाही समझाइयो आँय? नहीं छै कुछो साला साहब हाँ एक मिनट इधर सुनू ना की भेल बाजू ने बात ई है कि बैगन के चटनी कनिके बनेने रहिए तऽ दुनू प्राणी खा लेलिए तऽ आब घर में कुछो नहीं है भगना के पास जाउ ने आइ पूजा हवन केलकै हन बहू के पूजा केलकै हन तऽ नीक नीक चीज बनेने तऽ आइ भरि ओनहिए खा लिए एक आदमी जाउ अच्छा देखै छी हाँ जाउ भगिना रे भगिना हाँ मामा बनेलियै घर में कथी अरे की सब बनेलियै ई जे तोरा कनिया के सालगिरह भेलै तऽ की सब बनेने भी ने कुछो नहीं बनेलियै हन बुझला कि नहीं कियाकि दुनू प्राणी आइ जे हम सहल छियै आ सही के जे है एकर शादी के सालगिरह मनेलियै हन ये आँय? ई पेटू मामा यऽ बुझली जँ कोनो घरमे कोइ नीक नुकुत पबनी तिहारमे बनबै छियै या चाहे कोनो चीज होइ छै फटाक से बिना कहले पहुँच जाइ छै लेकिन एहि बेरा तऽ बुढ़िया के भाई हर गीच नहि देबै किछु खाय उएह तऽ कहि रहल छियै हम हौ हाँ कथी लए इधर उधर घुमि रहल छ बुढ़वा बुढ़िया जे है मार्केटे कऽ के एलै हन बुझला कि नहि आ कुछो ने कुछो जरूर लेल होतै हाँ। जाके कहक ना आया मछली देखे ले गैंचा माछ सेहो लऽ के आधा किलो हाँ। बनबैत होतै ई बात छै हाँ। हाँ तो तोरा घर में किछो नहीं बनलौ हम सब बनेबे नहीं केलिए हन एकर भौजाई कहलकै जे हम उधरे से नेने आयब हाँ। लेकिन की भेलै का अखन तक एबे नहीं केलै हन मामा हाँ अरे बाबू मैं मार्केट गेल छलै बाजार घूमे बुझल हा हाँ। ओ कुछ ना कुछ ले ले होता जाकर देखक ना आ देखै छियै तोरा घर में किछो नहीं छौ ना कुछो नहीं हम सब बनेबे नहीं केलिए कियाकि हम दोनों प्राणी सहल छियै ना अरे देखै छी देख लेलियै जकर भाई है तकरे ना होतै आय आ जरल साग नहीं देबै दुनू भाई बहिन के की बुझ लेलकै या कि हम खिया पिया देबै छोड़ू नहीं सब बात के चलू ना होटल में दुनू आदमी डिनर करै छी चल चल। खाइ पेट मिठाइए खबै खाली रसगुल्ला अरे यहाँ के जे जे मन करते ने से से खायब कियाकि शादी के सालगिरह ने दुनू आदमी के हाँ ठीके कहै छी चल। सुने हम जे है जल्दी चलू तऽ हाँ चलू आ बहिनो आ बहिन भेटबे नहि केलै हैं तऽ भगिने पर तऽ आस छै हैं अरे बा अरे भगिना कतौ चलि गेलै हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने ठीके कहलखुन हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।